हम सुनीता झा सब मिथिलावासी के गोर लगै छी। आइ हम अहाँ सब लए एकटा शिव चर्चा लऽ के एलहुँ हेँ। सुनू। सास पुतोहु रहथि, दुनू सास पुतोहु रहथि तऽ हुनकर साउस बहुत पूजा पाठ करै छलथि। सब दिन 2 घंटा 3 घंटा 2 घंटा 3 घंटा पूजा करै छलथि। मन्दिरमे जाइ छलथि तऽ खूब बढ़िआँसँ पूजा करै छलथि 2-2 घंटा 3-3 घंटा। तऽ एक दिनके बात भेल जे साउस कहलखिन पुतोहुसँ जे कनिआँ जे आइ हमरा तबियत नहि ठीक अइ, आइ अहीं जाउ मन्दिरमे, आइ शंकर भगवानके भोला बाबाके पूजा कऽ कऽ आयब। जाउ, जेना हम करै छी 2 घंटा 3 घंटा पूजा तहिना अहूँ करब। 2 घंटा 3 घंटा तहिना अहूँ कऽ कऽ बढ़िआँसँ पूजा तखन आयब। तऽ पुतहु कहलखिन कि जे हिनका कोनो काज धन्धा नहि रहै छनि, हिनका काज धन्धा नहि रहै छनि, हम घरमे सब काज धन्धा करै छी आ ई खाली पूजे पर रहै छथि, तऽ हिनका 2 घंटा 3 घंटा पूजा कयल पार लगै छनि। हम तऽ घरमे रहै छी, काज धन्धा सब केलहुँ, हमरा 2 घंटा 3 घंटा पूजा नहि कयल हैत। हम जाइ छियै हुनकर पूजा कऽ लेबै, पूजा कऽ कऽ जते जल्दी हेतै ओते जल्दी पूजा कऽ कऽ चलि आयब, जाइ छी। तऽ कहलखिन हुनकर साउस जे भोला बाबाके बढ़िआँसँ नहा देबनि, बढ़िआँसँ भोजन करा देबनि, हँ बढ़िआँसँ तिलक लगा देबनि तब आयब। मैल छोड़ा छोड़ा कऽ हुनका नहेबनि। तऽ पुतहु कहलखिन कि जे एके बेर नहि कहि देलियनि जे एते टाइम हमरा नहि अइ, जेता जते अथी हैत जल्दी तते जल्दी हम कऽ कऽ आयब। पुतहु खाना लेलनि, पानि लेलनि, चन्दन सब लेलनि, सब किछु धऽ कऽ आ तब गेलनि मन्दिर। मन्दिरमे जहन गेलनि तऽ पुतहु कहै छथिन भोला बाबाके, पुतहु हुनकर कहै छथिन, हे भोलबा, हे भोलबा उठ, खेबे तऽ खो आ नहि तऽ सुतले रह। हे भोलबा उठ, नहेबे तऽ नहो नहि तऽ सुतले रह। एना भोला बाबाके कहथिन हुनकर पुतहु, हे भोलबा खेबे तऽ खो नहि तऽ सुतले रह, नहेबे तऽ नहो नहि तऽ सुतले रह। भोला बाबा फुरफुरा कऽ उठलनि, हँ नहा लेलनि, पानि देलखिन, नहा लेलनि, हुनकर पुतहु पानि देलखिन, नहा लेलनि, खा लेलनि, चन्दन कऽ लेलनि आ सब किछु कऽ देलखिन आ तब हुनकर पुतहु चलि एलखिन। तऽ घर गेलखिन तऽ कहलखिन की जे जा हम 3 घंटा, हुनकर साउस कहलखिन जे हम 3 घंटा 4 घंटा पूजा करै छलियै, हमरा एते देर लगै छलै आ ई तुरते गेल तुरते चलि आयल, बुझाइ मंदिर ही नहि गेल। पुतहु दिया कहलखिन जे बुझ हुनकर साउस जे बुझाइए मंदिर नहि गेल। फेर दोसर दिन आयल तऽ कहै छै, ए कनिया हमरा तबियत नहि ठीक अइ, जे जाउ जेना हम पूजा करै छी 3 घंटा 4 घंटा तहिना अहूँ मनसँ पूजा कऽ कऽ चलि आयब, जे जाउ 3 घंटा 4 घंटा बढ़िआँसँ भोला बाबाके नहा देबै, खुआ देबै, चन्दन कऽ देबै तखन आयब नीकसँ। कहलकनि जे हमरा हिनका ओतेक टाइम छनि तऽ ई पूजा करै छथि 4 घंटा, हमरा ओतेक टाइम नहि अइ, हम जायब पूजा कऽ कऽ चलि आयब। फेर हुनकर पुतहु गेलखिन तऽ कहै छथिन, हे भोलबा उठबे तऽ उठ, नहेबे तऽ नहो, खेबे तऽ खो, नहि तऽ सुतले रह। फेर भोला बाबा उठलनि तऽ उठलखिन तऽ फेर नहा देलखिन, नहेलखिन, खुआ देलखिन, खेलखिन, चन्दन कऽ देलखिन आ अपन सुति रहलखिन भोला बाबा। फेर ई चलि आयल। फेर हिनकर साउस कहै छै जे आइ चलि एलियै कनिया एते जल्दी, हम जाइ छी तऽ 2 घंटा 3 घंटा लागि जाइए, अहाँ एते जल्दी चलि अबै छी, केना ई चलि अबै छै? जे हमरा तऽ देरी लागि जाइए। तऽ कहलियै ने जे हम जाइ छी पूजा कऽ कऽ सीधे चलि अबै छी, आ हिनका अपन ओतबे काज रहै छनि 3 घंटा 4 घंटा, तऽ ई अपन बैसल रहै छथि, अपन करैत रहै छथि। फेर ई दोसर दिन बीत गेल। फेर तेसर दिन कहलखिन रे कनिया, जे कहलियै ने जे तबियत नहि हमरा ठीक भऽ जायत तऽ हम अपने जायब करऽ लए, जे अहाँ फेर चलि जाउ पूजा कऽ कऽ भोला बाबाके खुआ पिया कऽ नहा सोना कऽ चलि आयब। तऽ कहलखिन कि जे ठीक छै जाइ छी। जेना हम करै छी लेट तक ले पूजा, तेना किया नहि करै छी? अहाँ सब जाइ छियै चलि अबै छी, से एते जल्दी कहीं पूजा भेलैया? तऽ पुतहु कहलकै ठीक छै। तऽ से हम तऽ जे पुतहु कहलखिन हम तऽ जाइ छी, तऽ भोला बाबा केहन सुन्दर नहा लै छथिन, खा लै छथिन, चन्दन कऽ दै छियनि, हमरा दर्शन दऽ दै छथिन भोला बाबा केहन सुन्दर। तऽ साउस कहलखिन तऽ हम जीवन भरि पूजा केलियै तऽ हमरा दर्शने नहि दै छथिन, हम देखबे नहि केलियै ने, अहाँके केना दर्शन दऽ दै छथि? हम एते दिन पूजा केलियै। अच्छा ठीक छै। बुढ़िया कहलक की जे आइ जाइ छै ने कनिया, आइ हम हिनको पीछा पीछा आइ हम जायब छबैक कऽ, आइ हम देखब नुका कऽ। फेर पुतहु खाना लेलक, पानि लेलक, चन्दन सब लेलक, गेल मंदिर। तऽ हुनकर साउस नुकायल रहै। तऽ कहलकै जे हे भोलबा, फेर मंदिरमे गेल तऽ कहै छै हे भोलबा, उठबे तऽ उठ, खेबे तऽ खो, नहेबे तऽ नहो, नहि तऽ सुतले। हे भोलबा उठ, खेबे तऽ खो, नहि तऽ नहेबे तऽ नहो, नहि तऽ सुतले। भोला बाबा हुनकर वचन सुनि सुनि कऽ उठि उठि जाथिन, नहाथिन, खाथिन, चन्दन कऽ देलखिन, सब किछु कऽ देलखिन। तऽ ओकर साउस नुकायल रहत, ओकर साउस देखलक। ओहि दिन देखलक साउस तऽ कहलखिन जे ए भोला बाबा, हम अहाँके 30 दिन पूजा करै छी, सब दिन पूजा करै छी, तऽ हमरा कहियो नहि अहाँ दर्शन देलियै, आ ई हमर ई अबैया 2 दिन 3 दिनसँ पूजा करैया तऽ अहाँ दर्शन दऽ देलियै या, आ हमरा हम एते दिनसँ पूजा करै छी तऽ हमरा दर्शने नहि दै छी। ओहि पर भोला बाबा कहै छथिन जे ई अबैया एकरा आत्मा मे नहि 6 नहि छै 5 नहि छै, ई जै मन से पुकारैया तै मन से हम चलि अबै छी, दर्शन दऽ देलियै। आ अहाँ अबै छी तऽ अहाँ एतेक मन मे पाप लऽ कऽ अबै छी, एतेक अहाँ मन मे मनोकामना लऽ कऽ अबै छी, हमरा ई दिअ ओ दिअ, ई चाही ओ चाही, अहाँके हम केना दर्शन दिअ? छली कपटी के हम दर्शन नहि दै छियै, आ ई एकदम निसंतोष भऽ के अबैया, एकरा मन मे 6 5 किछु नहि छै, तऽ हम दर्शन दऽ दै छियै। शिव गुरु के कहानी समाप्त। धन्यवाद।